बाबू। हँ। जगलियै? हँ। ठीक छियै ने? हँ, ठीके छै। कहलहुँ, हँ। टाइम टाइम पर दवाइ आओर खाइ छियै कि नहि? हँ, खाइ छियै। कनि तू जैतह खेत औरीके देख लैतह, कए दिना भऽ गेलै। घसबहनी औरी सब बड़ अपराध करैत रहै छै, कोइ गेलै नहि ओनी। अच्छा, 3-4 दिन भऽ गेलै खेत दिसन गेला। हँ, कनि देख ने लहक बड़ी। देख आबै छी हम। ठीक है। लिअ, उठि के बैठू, मुँह हाथ धो लिअ। ठीक। आ दवाइ खेलियै कि नहि खेलियै? हँ, खेलियै दवाइ। रुकू, हमरा देखऽ पड़तै। अहाँ तऽ दवाइ खेबो नहि करैत रहै छियै आ कहै छियै खा लेलियै। रुकू, हम देखै छी। सुबह खाली पेट मे देख कहाँ दवाइ खेने छियै। देखियौ तऽ, 4 दिन के खेला छै, आइ 5 दिन भऽ गेलै। तऽ आइ दवाइ खैतियै ने अहाँ खाली पेट वाला, से खेबे नहि केलियै। धू, राख, खेलियै, खा लेबै। देखियौ, दवाइ कीन के एते रुपैआ लगा के लगबै छियै, डॉक्टर लग एते पैसा लगबै छियै, आ तब जे दवाइ नहि खेबै तऽ केना ठीक हेतै तबियत? लिअ, पकड़ू, हम दवाइ पानि लऽ के आबै छी। दवाइ खा लिअ, ताहिके बाद किछु हेतै बात। झूठे से तबाह रहै छै, दवाइ नहि खाइ छै। तऽ दवाइ नहि खेबै तऽ केना हेतै बाबू? हँ। अहाँके हम 100 दिन मना केलहुँ हँ कि हमर लोटकी लऽ कऽ जल झाड़ै लए नहि जाउ अहाँ तुलसीमे, लेकिन अहाँ मानै कहाँ छियै? आ बताउ, अखन हमरा लेट भऽ रहल है पूजा करैमे। कतऽ रखने छै हमर लोटकी? लऽ जल्दी। जते रखैत हब तते हेतै कि? हम कतऽ रखबै? हे यौ, अहाँ ने लऽ गेल छलियै भोरमे। हम कहाँ गेलियै आइ भोरे? लाइबो ले, तबो ने मानै लए तैयार होइ छै। हमरा अपने खोजऽ पड़त घरमे। तेना करैत रहै छै ने, जाइ छै। बाबू, घर माने ने आ बाहर मान। यौ, अहाँ लग एक बेर घुमि के ने तकै लए आबै छै, आ देखियौ मंदिरे मंदिरे जाइ छै पूजा करै लए। लिअ लिअ, छोड़ू माथा पची। हैया लिअ, पानि लिअ आ एहिमे से एकटा गोटी खा लिअ। जलखै के बाद जे हेतै, जे गोटी खाय वाला सेहो खा लेब। हम आबै छी खेत दिसन से तऽ। हँ, ठीक है, आबऽ। हर हर महादेव, बम बम भोले, हर हर महादेव, राम राम, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय हो भोला बाबा, अपन आशीर्वाद हमरा पर सदैव बनौने रहिह। धन दिह, दौलत दिह, कोनो चीजके कमी नहि दिह, सबके स्वस्थ मस्त रखिह। तोरे आचरण चरणमे छियै, तू हमर अपना ऊपर सदैव आशीर्वाद बनौने रहिह, कोनो चीजके कमी नहि होय। भोला बाबा, पूरा सावनमे एको गो सोमवारी नहि छोड़ै छियै। सब पूरा एकदम पूरा सोमवारीके पूरा सोमवारी करै छियै, एको गो सोमवारी नहि छोड़ै छियै। लहसुन प्याज सेहो बारि देने छियै। तोरा पर हमरा पूरा आशीष, तू हमरा पूरा ध्यान देने रही। हे भोला बाबा, जय हो, हर हर महादेव। बौआ। हँ बाबा। सब सोमवारी देखै छियै बड़ भोला बाबाके सेवा करै छह। से तऽ सब है। सब सोमवारी तू सबसे पहिले देखै छियै जल चढ़बै छह बाबाके। हँ। हँ, ई ई तऽ पूजा पाठमे ध्यान दै छह, ओ तऽ बहुत नीक वाला बात छै। अहाँके आशीर्वाद। अच्छा, खूब खुशी रहू, खूब आनन्दी रहू। घर परिवार पर सब ठीक ने? सब बढ़िया, बाबाके आशीर्वाद, सब सुख, सब। हँ, ओ तऽ चैन से। सब एकरे मे रमल है। एहि गाम के सबसे नम्बर भक्त तू ही भेल हँ। बाप रे बाप, बड़का भक्त छै। माय बाप ओतऽ मरै छै, दवाइ दारू लए कछर कटै छै आ मन्दिरमे आबि कऽ पूजा करै छै। माला जे छै एतऽ तक देखै छह। एक लोटा पानि लए पुछबे नहि करै छै, एकटा दवाइ गोटी लए कोनो पुछबे नहि करै छै, आ महादेव जीके साँझ भिनसर जल चढ़ै छै तर केने। ई पुण्य हेतै? माय बाप कलपतै आ देवताके खुश करै छै। जवाने खराब छै, दिमाग छै की छै, कोइ बुधिओ नहि दै छै। समझेबो करतै कनि, सेहो नहि समझबै छै। माय बापसँ बजतै ओ टेंशनमे। आ तऽ देखै छह, पंडीजी सब एकदमसँ छै की कर, माय बापके कोनो पूछै आ छै ने। देखलियै, सोझामे बैठल छलियै आ चलि गेलै आगू टेढ़ भऽ कऽ, एक बेर टोकबो नहि केलकै, आ पूजा करै छै दिन राति। ओ भगवान। कहलियै, ओ प्रति पर के जा खेत है 3 कट्ठा वाला, ओकरा हिसाब किताब कऽ दह, हम अपन हिसाब बेचबै। बाबू के रहते हुए बंटवारा नहि होइवला छ। जब तक बाबू जिंदा छ, जे जहिना छै से तहिना रहतै। ई कोन बात भेलौ? इएह बात भेलै। हम अपन हिस्साके मालिक छियै ने। हौ, तू अपन हिस्साके मालिक छह ने? हम तऽ तोहर हिस्सा नहि बेचै छियै से तोरा दिक्कत भऽ रहल है। हम अपन हिस्साके मालिक छियै, तऽ हम अपन हिस्सा केनाहितो बेचबै, जे बेचके जे मन हेतै से कऽ लेब ने। जब तक बाबू जिंदा रहता तब तक नहीं हेतै हिस्सा बस्ती, बाबू मरि जेतै तब सोचल जेतै, 4 आदमी जे करतै से हम मानै लए तैयार छी। देख ल भैया, अखन हम सलाह मुँह तोरा कहै लए एलियै गऽ, अगर तू नहि मानै छ बातके तऽ समाजके 4 आदमीके हम बैठेबै, बँटबाके अपन हिस्सा बेच लेबै, बेचलाके बाद जे मन है से करब। ताहि दुआरे तोरा हम कहै लए एलियै, तू मानऽ ठीक है, नहि मानबह तऽ फेर समाजके आदमीके हमरा से आज लिअ पड़तै, सपोर्ट लिअ पड़तै। सपोर्ट ले, बाबू जे करतै सएह ने करबह, जा ने तोरा जे मन होइ छै से करिहे, जा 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 जा, हमरा काज करऽ दे। मतलब तू नहि मानबह सएह ने? हम तऽ तोरा कहि देलियै एके बेर हँ। कि जब तक बाबू जिंदा रहतऽ तब तक नहि कोनो हिस्सा बस्ती हेतै, ने घरके ने खेतके ने जमीन जता किछो के ने, बुझलह? जे जहिना छै से तहिना रहतै। ठीक है, तऽ हम समाजके आदमीके लै छियै, बोलाबै छियै। ठीक है, जा ना। हम अपन हिसाब नहि बेचबै तऽ केना हेतै? हमरा पाइके तोरा जतऽ जाइके ह, जेना करैके ह, तू कर, कोनो फरक नहि छै, जा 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 जा। रामू का बैठल छियै? की करबै बैठल यौ छी। हम तऽ बड परेशानी में छी। कथी के परेशानी? हँ यौ, हमरा भैया के हमरा बाबू के एके पेट है, बुझलियै ने, मिलल जुलल है। मिलल जुलल है। जे भैया कहे से बाबू करे है, आ जे बाबू कहे वो भैया करे है। अच्छा। हमरा प्रदीप का खेत नहीं है 3 कट्ठा वाला, ओहिमे कहलियै कि हमर जे हिस्सा होइ है 1.5 कट्ठा अच्छा। ओ हम अपन बेचब, तऽ बाबूओ कहि देलियै, बाबू कुछो नहि बजलै। अखन भैया कहे ला गेलियै, हमरा भैया कहै छै कि जब तक हमर बाबूजी जिंदा छौ ने अपन दुनू गोरा के, कोइ बँटवारा उटवारा नहि हेतौ। ना बौआ संतोष जी, हँ। बड़का बेटा के हँ। बड़ा है तऽ बड़ा के जिम्मेवारी बहुते होइ छै, बुझलियै ने? बड़का बेटा बाप लग पहिले बैठे उठे सब कुछ करे, सेवा बरदाश्त करे, तऽ एकरा से लगाव रहै छै। अहाँ तऽ कखनो ध्याने नहि दै छियै, कखनो बाबूजी लग बैठबे नहि करै छियै, से बात छै। से तऽ है, लेकिन जमीन में तऽ हमर अपन आधा हिस्सा हेतै तऽ हम बेच सकै छियै ने? आधा हिस्सा तऽ बुझै छियै हेबे हेतै, लेकिन बाबूजीके अहाँ करबै धरबै कुछ सेवा बरदाश्त, ताहिके बाद ने अहाँके बाबूजी अहूँके पक्षमे जायत, जे कहतै हँ बौआ छोटका बेटाके छै से मतलब देबै। ताहि हिसाब किताबसँ अहाँ कनि बाबूजीके सेवा बरदाश्त करियौ, लगमे जइयौ, देखभाल करियौ, ताहिके बादे ने कुछ हैत। जाओ काका, तू वएह बात कहै छह? एहिसँ पहिले औरो 2 आदमी लग गेलियै तऽ बाबू या भैया के पक्ष लऽ रहे, आ तूहो तऽ सएह करै छह। जा देखियौ, गुमा समाजमे जएह देखत सएह ने कहत अहाँके। आँय, सब दिन अहाँके बाबूजीके भैये जी सेवा बरदाश्त करैए, अहाँके कहियो गुमा समाज देखबे नहि करैए, तऽ अहाँके की कहत? हमही की कहबै? अहीँके ने हम कहियो देख रहल छी जे बाबूजीके कि भैया जी लए खड़ा हेबै कि बैठबै 2 मिनट कि सेवे बर्दाश्त करबै चाहे कुछ करबै, से तऽ नहि देखै छी कहियो नहि कोनो गौआँ समाज देखलक अहाँके। बताउ की कहब हम? ठीके है, लै भेल, तू हमरे सुना देलह, हम की करबै? की करियै बौआ, हम तऽ जएह देखबू सएह ने कहब। अखन तक जकरा लग गेलियै सब तऽ एके गो हमरेमे कमी निकाले है, एहिके मतलब हमरेमे कुछ कमी छै। अरे आइ तक बा भैये सब कुछ केलकै, बाबूके दवाइ कपड़ा लत्ता खेनाइ पिनाइ सब कुछ वएह करे है। हम तऽ एक बेर खेनाइ तक नहि पूछै छी कि बाबू खेलह कि नहि खेलह, टाइम टेबुल गोटी खाइ छह कि नहि खाइ छह। एक राति कहने छलियै हॉस्पिटल चलिहे, सेहो नहि गेलियै, ओहो भैये गेलै। कुछो नहि करै छी, सेवा पानी हम कहाँ कुछो करै छी? सएह लोक देखै तऽ सएह ने कहतै, जे देखतै सएह ने कहतै। हमरासँ भारी गलती भऽ गेलै। जाइ छियै बाबूसँ माफी मङ्गबै, केनाहितो बाबू है तऽ माफ कैये देतै। भैयोसँ माफी मङ्गबै, भैयोके बहुत तकलीफ देने छियै, माफी जाकऽ मङ्गऽ पड़तै हमरा। बौआ। हाँ बाबू। ठीक है सब खेत और? हाँ हाँ, बड़ नीक है। कनि खेतमे छलै जे बाकी, तकरा तामि देलियै हँ। हाँ। आ सोचलियै किछो जे छै से बिया तिया बुनि देबै, घास तास। हाँ ठीके है। ए खेत तक पहुँच गेल छलै कलुआ छोटका। अच्छा। हमरा जमीन चाही तऽ चाही, हम बेच के की करतै की नहि से समझ से बाहर है। तऽ ई केना करबै एकरा? बढ़िआँ बात छै। ओ बौआ, ओकरा बातके तऽ हमरा समझे नहि अबैए, ओकर की दिमाग है, एते पूजा पाठ करै छै, अकल नहि खुलै छै, तऽ हम ओकरा की करबै? नहि हमरा बेचऽ देतै तऽ पंचैती बैठेबै, से सब कहै छलै। आब ओकरा मनमे कते लालच भरल छै, कते ईर्ष्या छै, से समझ से बाहर छै हमरा। अच्छा तू शान्त रह, कुछो बात नहि, तोरा नहि किछो बजैके। बाबू। हाँ। बाबू हमरा माफ कऽ दिअ अहाँ सब, आब अहाँ जे कहबै सएह हम करबै। आ भैया तूहो माफ कऽ दे हमरा, जे तू कहबह एहिके बाद हम सएह करबो। हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, तोरा हम की नहि कहलियऽ। ई उल्टा की पुल्टा। ई केना भऽ गेलै बाबू? तुरते में केना मन बदलि गेलै एकर? ई महादेव जी के चमत्कार छै बौआ। आ बुझियौ तऽ अखन तक एक घंटा पहिले तक कहै छलै पंचायती वाला बात। हमरा क्या आदमी कहलक रास्तामे जे मिललै से सब कहै छै, बोलू पंचायती बैठेतौ तोरा पर तोहर छोटका भाय, ओकरा जमीन तमीन नहि दै छी, हिस्सा नहि दै छी, से नहि तऽ पंचायती बैठेतौ, मुखिया सरपंचके सबके कहि एलैए। आ देखियौ अखनी कथी बजैए तुरते। बौआ, माय बाप केकरो बुरा नहि सोचै छै, ओ हमेशा चाहैत रहै छै जे हमर धियापुता सबसँ नीक ओढ़ए पेन्हए खाए पिए हँसी खुशीसँ रहए। जे माय बापके बातके बुरा मानि गेलै ओकर ओही दिनसँ खराब भऽ गेलै भविष्य, बुझलह ने? बाप माय डाँट फटकार करै छै ओकरे भलाइके लेल, नहि कि अपना भलाइके लेल। आओर ओकरा धियापुता जेकरा समझमे अबै छै तुरन्त ओहि बातके ग्रहण कऽ लै छै, आ जेकरा नहि समझमे अबै छै ओकरा बुरा लागि जाइ छै। ठीक छै ने? कोइ बात नहि, देर अयलऽ दुरुस्त अयलऽ, कोइ बात नहि। माय बाप कहीं चाहै छै जे हमर बेटा बेटी दोसर जगह जाय, दोसरके खुशामद करे। तोहर भाइयो छह हीरा जाकि, तोरा अपना दिमागमे छलऽ हँ दोसर बात, दोसर तेसरके बात सुनै छह तऽ ओ तऽ वएह हेतै। चाहै छै कोइ जे दुनू भाइ एक रहै? हरदम चाहैत रहै छै जे पिन मारैत रहू आ दुनूके अलग कऽ दियै आ दुनू बेरा बेरी हमर खुशामद करए, है ने? तऽ एहि बातके समझना चाही। ठीक है बाबू, आब एहिके बाद अहाँ जे कहबै सएह हम करबै, ककरो बकावामे नहि एबै हम। जमीन जथा चाही? नहि, हमरा कुछो नहि चाही, अहाँ सब चाही, अहाँ चाही और भैया चाही, सबगोटा साथ मिलके रहै लए चाहै छी हम आब। एकरा अखनी तकमे समझमे नहि आयल छलै, अपन दियाद एक जगह रहतै तऽ कोइ बाहरी आदमी अटैक नहि करतै, कोइ जल्दी लड़ै लए नहि एतै। जब अपना घरेमे विवाद भऽ जेतै, एक दोसरके छिटफुट रहतै, तऽ ओकरो दबा देतै, हमरो दबा देतै। एकदम होइ छै। से ई बात बुझै लए नहि चाहै छै। आ कहियो हम कुभेला केलियै एकरा? जखनी जे चीज कहलकै ताहिमे तैयार छियै। नहि अहाँ कुभेला केलियै? देखियौ, अहाँके इलाजसँ लऽ के सब काम हमही करै छियै, दवाइ दारू, उठक बैठक, खेनाइ पिनाइ, लेकिन ई घुरियो कऽ नहि तकै छै, ई पूजा पाठमे लगल रहै छै। आँयौ, ई मनके साफे नहि करै छै, तनके साफ करैत रहै छै। ऊपर ऊपर गंगा स्नान नहेलासँ की भऽ जेतै? मन साफे नहि छै। मन्दिरमे भगवानके खोजल जाइ छै आ माय बाप जे घरमे छै जे भगवान साक्षात, तकरा चाहबे नहि करै छै, तकरा पूजबे नहि करै छै, आ मन्दिरमे जाके पत्थरके भोला बाबाके पूजै छै। तऽ भोला बाबाके पूजू, अहाँ टाइमसँ पूजू, मनमे श्रद्धा यऽ तऽ, लेकिन माइयो बापके तऽ देखियौ। देखै छह, शंकर जी के पुत्र छलै ने कार्तिक गणेश, आ ओ दुनू भाइके परीक्षा लेलकै महादेव जी जे तीनू लोकके भ्रमण कऽ के आबऽ। तऽ कार्तिक तोरे जाके निकलि गेलै भ्रमण करै लए, आ गणेशके बुद्धि रहै तऽ ओ अपना माइए बापके 3 बेरी चक्कर लगौलकै, ओहीमे तीनू लोक भऽ गेलै। से तऽ देखै छह, शास्त्रमे सुनै छह कि नहि? हँ, देखै छियै। तऽ ओहोसँ तऽ ज्ञान होना चाही ने आदमीके। जाउ, कोइ बात नहि छै, आब तू सबटा समझि गेलह बात तऽ ठीक छै। बाप मायके आशीर्वादे रहै छै बच्चापर। आब अपन जा करब जेना जे होइ छह से सब दुनू भाय हिल मिल कऽ अपन करऽ। कहियो एहन बात विवादवला बात नहि करिहऽ। नहि हेतै आब बाबू, कहियो नहि हेतै। हँ, ठीक छै, जाउ। बाबू, आब तऽ समझि गेलै ई। हँ। तऽ लिअ, हम कोदारि राखि आबै छी अङ्गना के। हँ, ठीक है। जलखै खेलियै? हँ हँ, खेलियै। आ दूटा गोटी छलै से खेलियै कि नहि? हँ, खेलियै यऽ। हँ, तऽ ध्यान से। अरे बौआ, देखलक गोटी, देखलक बाबू, झूठे कहि दै छै खा लेलियै। जो ने, जो ने, लाबि के देखी ने, नहि खेने हेतै तऽ खिया दिहे। नहि, खेलियै, हम खेलियै। जाउ, तू सब जा। ले कोदारि ने, ने जो। चल बाबू। हँ। ई तऽ सुबह के भोला जे शाम में घर आबि जाइ है, एकरा भोला नहि कहै छै। हँ हँ हँ। आब तऽ ई सुधरि गेलै। सुधरि गेलै। आ देखला। पता नहि एकरा के चढ़ेने छलै के नहि, दिमागे उनटि गेल छलैया। आइ 10 दिन से हरदम उनटे गप करै छलै, सोझ गप कखनो करबे नहि करै छलै। ई तऽ शुक्र मनाउ, भगवानके पूजा कऽ के एलै। हमहूँ सब मने मने प्रार्थना करै छलियै भोला बाबाके जय भोला। कि कहुना ई सुधरि जाय। पता नहि भोला बाबा एकरा मनमे कोन एहन चीज उतारि देलकै जे समझि गेलै। बौआ, समाजमे सब रङ्गके आदमी होइ छै। हँ हँ। 10 गो खराब छै तऽ ओहिमे 2 गो 3 गो नीको होइ छै। तऽ कोइ एहन नीक बात एकरा दिमागमे दऽ देने हेतै, हैं तऽ वएह बात सेट कऽ गेलै। सावन के महीना छै आ भोला बाबा के जल चढ़ेलकै। हँ, हँ, हँ। तऽ नीक लोक से एकरा मिला देने मिला हेतै देतै। आ ओ नीक गप कहि देलकै, तब जे छै से एकरा समझमे आबि गेलै, दिमाग खुलि गेलै। नहीं ठीक है, बम बम भोले, भोले, हर हर हाँ। महादेव।